जय मिथिला। हम गुंजन ठाकुर अपने समस्त मिथिलावासीके, बिहारवासीके नमस्कार करैत छी। चर्चा करब स्पेशल पूरा बिहार, मिथिला सहित पूरा बिहारके बारेमे चर्चा करब। हमर जे मिथिलाञ्चल क्षेत्र सङ्ग बिहार पूरा बदसँ बदतर स्थितिमे पड़ि चुकल अछि, जकर कारण जे सरकार हमरा बिहार, हमरा मिथिलाञ्चल क्षेत्रपर ध्यान एकदम नहि दऽ रहल अछि। ओकर स्थिति छै, किछु जनताके सेहो नाकामयाबी छै जे जनता बुझऽ लेल तैयार नहि छै आओर सरकार करऽ लेल तैयार नहि छै। बिहारमे सबसँ बड़का दिक्कत छै बेरोजगारी। बेरोजगारी चरम सीमा पर चलि गेल छै। नौजवान लड़काके कतहु बिहारमे कतहु कोनो काज नहि भऽ रहल छै, जकर कारण पलायन भऽ कऽ पूरा बिहारके लोग बिहारसँ बाहर पंजाब, हरियाणा जा रहल अछि काज करबाक लेल, नौकरी करबाक लेल। ओ नौकरी की लेबरके नौकरी करैत अछि। 12,000, 15,000 रुपैआके नौकरी, 10,000, 9,000 एहने पाइ देल जाइ छै। किआ कि हमसब बिहारसँ जा रहलियै? ओतऽके लोकल आदमी कहतै जे हम 12,000 नौकरी करब? नहि करब। जब हमसब बिहारी, अगर हमसब पूरा बिहारी अगर एकजुट भऽ कऽ अगर अपना बिहार पर नहि उतरि गेलियै, तऽ की हरियाणा, पंजाब, राजस्थानके कम्पनी पर मे प्रभाव पड़तै कि नहि पड़तै? ई बात सोचियौ अपने लोकनि। एकटा बिहारी सब पर भारी पड़ैत छै, ई कहबाक छै कि नहि छै? तऽ बिहारी अगर बिहार, पूरा बिहारी अगर पकड़ि लेलकै बिहारमे ने, तऽ हरियाणा, पंजाब, गुजरातके तमाम फैक्ट्री बन्द पड़ि जेतै, किएकि ओतऽके लोकल आदमी 10,000, 12,000मे काज नहि करतै, सबके सैलरी बेसी देबऽ पड़तै। तहन हमरा, हम अहाँ सब एहिके लेल लड़ाइ किए करै छी? हम अहाँ ई बातके सोचियौ जे बात एतऽ छै फँसैत जे हमरा अहाँके बिहारमे रोजगार किए नहि भेटैत अछि। हमर मुख्यमंत्री नीतीश कुमार, हमर देशके प्रधानमंत्री मोदी जी हमरा बिहारके लेल की केला? की मुद्दा पर हुनका हम वोट दियनि? अखन फेर विधानसभा चुनाव आबि चुकल छै। विधानसभा चुनावमे एखन औतै आ सब जते छथि एखन नेता सब, एखन ओतऽ क्षेत्र परमे, ग्रामीण पर, अहाँ पर औता दरवाजा पर वोट माँगऽ लेल, गाँवमे औता वोट माँगऽ लेल कि आब फेर हम ई काज कऽ देब, हमरा वोट दिअ, अहाँके ई काज कऽ देब। महाराज, नहि तहन के नहि ई वोट माँगैके अधिकार अथी छै, जुमलाबाजी चलै छै बिहारमे, चाहे कतहु भी देशके बात होइ छै तऽ। लेकिन एखन हम बात करब खास कऽ बिहारके लेल, जे बिहारके जे स्थिति छै ओ बदसँ बदतर स्थितिमे चलि गेल छै। हम अहाँ अगर ध्यान नहि देबै तऽ बिहार पूरा बर्बाद भऽ रहल छै। बिहारमे हम अहाँ सब किए नहि काज करै छी? किएकि हमरा अहाँ सबके फैक्ट्री नहि अइ, हमरा सबके इंडस्ट्री नहि अइ, बुझलियै? तऽ गाँवमे हम अहाँ जे लेबरके काज करब तऽ ओ लाज लगैत अछि। आ वएह काज बिहारमे जाकऽ, ई मतलब बिहारसँ बाहर जाकऽ, जहन वएह गुजरात, हरियाणा, पंजाबमे वएह काज करऽ जाइ छी, तहन अहाँ सबके, हमरा सबके लाज नहि होइत अछि। किए? ओतऽ जाकऽ केओ चिन्हऽ नहि जाइत अछि। ताहि दुआरे बात इएह बुझै छी ने अपने सब, जे ओतऽ नहि केओ बुझैत अछि जे हम की करै छी, नहि करै छी, लेकिन गाँवमे कहू तऽ सब देखत। तऽ बातके गौर करियौ, गौर फरियौ जे हमसब करै की छी, कोन दिशामे जा रहलियै, हमर मिथिला, हमर क्षेत्र कतऽ जा रहल अछि। हमर हम चर्चा करब आइ पहिले बात बेनीपट्टी विधानसभा परमे। वर्तमानमे एखन विनोद नारायण झा जी विधायक छथि, भाजपा विधायक छथि, पूर्व मंत्री सेहो रहि चुकल छथि, भाजपाके बिहार सरकारके मंत्रालयमे सेहो रहि चुकल छथि। काज की केलखिन हँ बेनीपट्टीके लेल, हमरा कनि गनाबथि। एहि बेर, पिछला बेर जे हम विधानसभा चुनावमे हुनकर कवरेज केने रही, नवकरही इसकुलपर हुनकर एगो सभा भेल रहनि कार्यक्रम, ओहि टाइममे हुनकासँ पूछल गेल तऽ हमरा बहुते काज गिना देलथि, एतेक काज कऽ देलियै आ एतेक काज करबै। ओतेक चीज एखन याद नहि अइ, लेकिन ततेक चीज गिना देलथि। जब ई बातके जहन ओ वीडियो अहाँ सबके हम शेयर करब, हम डालने छी यूट्यूबपर मे, तऽ ओहिपर जहन हमसब सोचबै एखन तकमे तऽ 1% कतहु काज नहि भेलै अछि। हमरा सबके बेनीपट्टी क्षेत्रमे धगियारी चौकसँ जहन हमसब नवकरहीके लेल विदा होइ छियै, घर नवकरही भेल तऽ धगियारी चौकपर सँ नवकरही विदा होइ छी हमसब, तऽ रास्तामे अगर बरसात भऽ गेल तऽ रास्तामे कए जगहपर लोक खसतै, कए जगह लोक पिछड़तै, तकर ठेकान नहि छै। लेकिन ओहि चीजपर विधायक जीके ध्यान नहि छनि। विधायक जीके किछु दिन पहिले एकटा बात देखने छलियै, कहै छलखिन जे 2000 मतलब किछु दिन पहिलेसँ जे छै से अहाँके ई पूरा एक पेपर तैयार भऽ चुकल छै। तब पेपर तैयार भेलासँ नहि ने काज चलऽवला अछि। ग्राउंडपर काज की भेलैए से जनता देखऽ चाहै छै। धगियारी चौकसँ लऽ कऽ अकौर तक जे रोड गेलैए, बीचमे अहाँ धगियारीसँ कचरी चौक तक कनि तऽ कम परेशानी छै, लेकिन कचरी चौकसँ जहन अहाँ चतरा डुमराके लेल विदा हेबै, चतरामे जहन अहाँ चलि जेबै तऽ रोडके एहन स्थिति छै, बरसात भेलाके बादमे चलनाइ भारी मुश्किल छै। जे जायत से निश्चित रूपसँ खसतै गाड़ी, मोटरसाइकिल साइकिलवला आदमी। पानि एते एतेक लागि जाइ छै, माटि से भऽ गेल पूरा माटि थाल पानि। ओहिमे जनता जाइ, जकर घर दुआरि छै, जकर गाम घर छै, से जेबे करतै। लेकिन ओहि चीजके किछु एखन किछु दिन पहिले धगियारी चौकपर मे एहि चीजके लऽ कऽ ओतऽके लोकल जनता ओहिठिना धगियारी चौकपर धरना सेहो केने रहथिन। एकर तहीपर चर्चा भेल रहै तऽ कहलखिन विनोद नारायण झा जी, पेपर तैयार भऽ चुकल छै। लेकिन पेपर तैयार भेला अहाँ कहलियै बहुत दिन भऽ गेल छै, लेकिन पेपर तैयार भेलासँ काज नहि चलत। रोडपर ग्राउंडपर ने काज की केलियै से देखबियौ हमरा आबि कऽ अहाँ। गाम सबमे कतऽ कतऽ की काज भेलैए से अहाँ गिनाबू क्षेत्रमे। आ फेर अहाँ एखन अहाँ जे वोट माँगऽ लेल जे हमरा फेर वोट दिअ, कथी लए अहाँके हम वोट दिअ? कथी करऽ लए अहाँ देबै? कथी करऽ लए आबै छियै अहाँ गाममे? जनताके दुःख सुखमे अगर अहाँ काज नहि देलियै, जकरा अहाँ दिक्कत परेशानी छै, ओकरा अहाँ कतहु साथ नहि दऽ रहल छियै, ककरो कोनो चीज अहाँ नहि कऽ रहल छियै, क्षेत्रमे कोनो विकास नहि कऽ रहल छियै, रोजगार नहि करबा रहल छियै, जब पूरा बिहार बेरोजगारी भऽ कऽ बैसल छै किआ? तऽ बिहारके एहि बेनीपट्टी क्षेत्रके जनता अहाँके कोन मुद्दापर अहाँके वोट देत? तऽ एहि चीजके सोचऽवला बात होइ छै। लेकिन की कयल जाय, केओ नहि किछु करै छै। आब करबै, सोचियौ जनता, अपने सोचियौ जे हमर बच्चा, हमर परिवार, हमर घर केना चलत, हमर परिवारके शिक्षा स्वास्थ्य केना होयत, हमर हमरा सुख दुःखमे के साथ देत, हमरा लगमे के देखऽ लए आयत, से लोक देखै छै। हम ई नहि देखऽ जेबै कि हमर देशके प्रधानमन्त्री के बैसता। हमरा ओ चीज नहि जे अहाँ मोदीजीके गजब दै छियै, ठीक छै, कोनो बात नहि, अहाँ मोदीजीके बड़ अथी करै छी, लेकिन हमरा क्षेत्रपर, हमरा ग्राउंडपर, हमरा गाममे, हमरा विधानसभामे हमरा दुःख सुखमे के काज आयत? तऽ विधायक, सांसद, मुखिया। तऽ ओहि चीजपर मे जे छै से अहाँ ई चीज ध्यान देबै ने जे हमरा क्षेत्रपर नहि, हमरा लगमे आबि कऽ के काज देत, हमरा के काज कऽ देत। ओहि आदमीके अहाँ वोट देल करियौ जे हमर बच्चाके स्वास्थ्य, शिक्षा व्यवस्थाके के व्यवस्थाके बढ़िआँ बना कऽ राखत। हमरा जे छै से केना की हेतै, कोन जगहपर नहि काजके कतऽ की जरूरत छै, ओ चीज हमरा के कऽ कऽ देत, ओहि चीजके ध्यान रखियौ। एनाहिते नहि जे हम मोदीजीके वोट दऽ रहल छी, 5 किलो अनाजपर ने मोदीजीके वोट दऽ रहल छियै, ओहो 5 किलो नहि भेटै छै, 4 किलो भेटै छै आओर 1 किलो डीलरे साहेब खा जाइ छथिन। एहि चीजसँ किया ध्यान देतै? एहि चीजपर गौर कयल जाय।